जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। दरअसल जाहि चचरी पर हम ठाढ़ छी, 24 घंटा पूर्व जे छै से ई चचरी एहिठामसँ 3 गोटाके जान लेलकैए, अर्थात 3टा अबोध बच्चा जे छै से पहिले एकटा छोटका बच्चा एहिठामसँ पिछड़ै छै आओर तकरा बचबैके लेल दोसर बच्चा जाइ छै आओर ओकरा दुनूके बचबैके लेल जे तेसर सबसँ छेटगर रहै छै ओ बच्चा जाइत छै। आओर एहि चचरीके नीचाँमे ई जे कटान छै, कटानके नीचाँमे लगभग 15 फीट गहार ई एकटा एकरा पोखरि कहियै वा खेत कहियै, जे कहियै, कारण एहिमे सँ माटि काटिकऽ जे छै से एहिठाम जे नहर छै तकरा बान्हल गेल छै। तऽ तैँ कुल मिलाकऽ ई 3टा अबोध बच्चाके मौतक कारण जे छै से ई अकाल मृत्युके ई कारण ई बनलैए। आओर जँ सीधे सीधे जिम्मेदार ठहरायल जाय तऽ दरअसल ई डुमरी गाँव छै आओर डुमरी गाँवके वार्ड नंबर 12 छै जे ककरौल दक्षिणी पंचायतमे अबैत छै आओर एहिठुनका मुखिया छथि मोहम्मद सनाउल्लाह। हमरा एहि कहबामे जे छै से कोनो हर्ज नहि भऽ रहल अइ जे एहन एहन अकर्मण्यतासँ भरल जे जनप्रतिनिधि छै, ई जे टूटल चचरी देखै छियै, लोकसभ एहिठुनका जे स्थानीय निवासी सब छथि ई कहला है जे 4 सालसँ ई कटान अहिना छै आओर कतहु ने कतहु हम सीधे ई कहि रहल छी जे एहि बच्चाके मौतके कारण जे छै से एहिठुनका जे पंचायती स्तरके लोक छथि, चाहे ओ मुखिया होथि, सरपञ्च होथि, जिला परिषद होथि, वार्ड मेम्बर होथि, एहिठुनका जे स्थानीय विधायक छथि आओर जे सांसद छथि से छथि, सब गोटा मिलकऽ जे छै से एहि बच्चाके जे छै से मौतके जिम्मेदारी हुनका सबके लेबऽ पड़तनि। जखन कि बिहार सरकारके दावा छै, चाहे ओ मुख्यमंत्री संपर्क सड़क होय या विधायकके कोटासँ होय या फेर छोट छोट जे पी सी सी छै, जे मुखियाके या जिला परिषदके जे सदस्य छथि, जिला पार्षद सब छथि, तिनका सभक देखरेखमे बनैत छै, तऽ आखिर ई एतेक टाके रोड खरंजा आओर 4 सालसँ ई जगह केना ई टूटल छै? जँ ई 4 सालसँ एहिपर काज नहि भेलैए तऽ जे केओ गोटा मुखिया छथि एहि घटनाके जिम्मेदार ओ छथिन। आओर अगर हुनका शरीरमे कनिकबो लाज होइन, एहिठुनका लोक सबके जे खास कऽ जे जनप्रतिनिधि सब छथि हुनका सबके गत्रमे जँ कनिकबो एको रत्ती जे छै शर्म हेतनि, जँ मानवता बचल हेतनि तऽ दोसर बेर कमसँ कम एहि पंचायतमे वोट लै लए नहि आबैत हो सब। एहि दुआरे जे 3टा परिवार जे छै अपना आँखिक सामनेमे, चाहे ओ प्रशासनके होइ, शासनके होइ या जे जनप्रतिनिधि सब अकर्मक जे लोक सब छथि तिनका लोकनिक कारण ई जँ रास्ता बनल रहितै तऽ एहिठाम ई चचरी नहि देबऽ पड़तै। आओर दोसर सबसँ बड़का बात जे ई चचरी जे छै से ई ग्रामीण लोकनि ई अपना चन्दा कऽ कऽ, चाहे केओ गोटा बाँस देने हेथिन, केओ गोटा मेहनत केने हेता, केओ गोटा ई जौड़ अनने हेथिन प्लास्टिकवला, ताहिके बाद ई सब एतेक दूर चचरी बनेला है। आओर ओ बच्चा इएह चचरी परसँ पिछड़ल रहै, जाहिठामसँ एकटा पिछड़लै ओकरा बचबै लए दोसर गेलै आओर दुनू जखन डूबऽ लगलै तऽ तेसर चलि गेलै। किछु ग्रामीण सब छथि, हुनका सबसँ बात करबनि, पीड़ित परिवार छथि। एहिमे कहैके लेल पूछैके लेल हमरा लग किछु नहि अइ, कारण जाहि तरहक घटना छै ओहिमे अहाँ की पूछि सकै छियै जकर बच्चा चलि गेलै, एकटा बच्चा जकरा लोक पासि पोलि कऽ नमहर करै छै, जहन ओ हँसैत खेलाइत जे छै से अपन जिनगीके शुरुआत करऽ जा रहल छै तखन जे छै से आकस्मिक जे माय बापके पता चलैत हेतै जे ओकर बच्चा आब नहि छै, किछु काल पहिले 10 मिनट पहिले जे केहन बढ़िआँ एहिठामसँ घरसँ निकलि कऽ गेल छलैए आओर ओ जे छै से सिस्टमके भेँट चलि गेलै, सिस्टमके जे लापरवाही छै तकर भेँट चलि गेलै। तऽ कुल मिला कऽ एक तरफ वेदना छै जकरा नुकेबाक काज छै, दोसर तरफ आक्रोश जाहिर करबाक छै। आबि रहल छै सामने इलेक्शन आओर एहन एहन जे अकर्मक लोकसभ अइ ओकरा सबके सिस्टमसँ निकालि कऽ फेकू, एहि दुआरे जे ई सब समाजक नासूर छै जे 5 साल समाजमे एकटा जनप्रतिनिधिके रूपमे बैसलाके बाद जकरा ई चीज देखना नहि जाइ छै जे ओकरा पंचायतमे एहन जगह छै जाहिठाम हादसा भऽ सकैत छै, तऽ ओहि आदमी सबके जे छै से कोनो अधिकार नहि छै जे ओ सब एहि जगहपर आबए। किछु ग्रामीण छथि, कने अपने एक रत्ती आगाँ आयब आओर कनिक हम अहाँसँ जनबाक कोशिश करब जे की नाम भेलै अपने? एम्हर कने एम्हर आउ। हमर नाम भेल देवेंद्र कुमार चौधरी। जी, ई कहियाके घटना छै आओर की घटनाके पाछाँ की कारण रहै? ई घटना छै सर काल्हिके 11 बाजि कऽ लगभग 50 मिनटमे ई घटना भेल। बच्चा जे छै से ई रास्ता हमरा सबके मेन रास्ता अछि गामके, एहिमे हम रहिका ब्लॉक रहिका थाना, हमरा सबके बगलमे कपिलेश्वरमे टेकनाथ हाई इसकुल अछि, ट्यूशन संस्थान, कोचिंग संस्थान छै। ताहि दुआरे सब ग्रामीण मिलकऽ एकरा बनेलहुँ जे कमसँ कम बच्चा ट्यूशन पढ़ऽ लए जाय। इसकुल कॉलेज बन्द छै कोरोना महामारीके चलते, ताहि दुआरे ई विधि व्यवस्था सब ग्रामीण मिलकऽ केलखिन, बुझलियै। ओहि क्रममे बच्चा ट्यूशन पढ़ऽ लए गेलै, वापस अबैत कालमे जे अहाँके ई घटना भेलै सर, जेकि ई हमरा सबके पूरा गामके युवा सम्राट होइ चाहे बुजुर्ग होइ, सब सहयोग केलखिन आ बनेलखिन, आ ई मर्माहत कऽ देलथि। ई हम दोषी मानै छी एहिठामके स्थानीय प्रतिनिधि छै जे हमरा सबके वोट ठकि कऽ लऽ जाइए आ गामके विकास नहि करैए। ताहिके लेल हमसब कतेक बेर ओहि पहिले फैयाज अहमद विधायक छलाह, हुनको हमसब ज्ञापन पूरा ग्रामीण मिलकऽ सौंपलियनि, आश्वासन देलथि जे हम अहाँके सड़क बना देब, नहि बनेलथि। 10 साल विधायक रहलथि, नहि बनेलथि। एहिठामके जिला परिषद भेल, ओहो नहि बनेलथि। मुखिया 2 बेर जितला, ओहो नहि बनेलथि। ताहि दुआरे हम आग्रह करब सर जे अहाँ सबके सहयोगसँ ई बात सरकार तक पहुँचतै तऽ हम अहाँ सबके धन्यवादके पात्र छी। आओर कमसँ कम एतेक व्यवस्था कऽ देल जाय जे किसानके 475 एकड़ जमीनमे हमेशा जल जमाव रहै छै, कोनो माने उपजा नहि होइए, सब किसान त्राहिमाम अछि, बुझलहुँ। आ सङ्गहि सङ्ग सर जी जे हमरा ई कहबाक अछि जे हमरा सबके राजस्व सेहो लागि रहल अछि, ओहो नहि मानैए, तऽ ताहि दुआरे हमसब त्राहि छी, जाहिमे कतेक गोटा बच्चा जे छै ओकर उम्र कतेक कतेक रहल? एकटा अहाँके जे तरुण चौधरी छलै ओकर उम्र 12 वर्ष छलै, हुनकर पिताके नाम छलनि अहाँके गुलाब चौधरी। एकटा लड़का जे छलै करण चौधरी, ओकर उम्र छलनि हँ 10 वर्ष, ओ छलै अहाँके फूल चौधरीके लड़का। एकटा लड़का छलाह शिवम चौधरी, ओहि लड़काके बच्चाके अथी पिताजीके नाम छनि संजीत चौधरी। आ सब पढ़ै छलाह, बढ़िआँ छलाह, संस्कारी लोक छलाह। आ हमसब विधि व्यवस्था रखने छी जे गामक विकास दुआरे नहि सरकार विकास केलथि तऽ गामे मिलकऽ करू। आ 60 बरससँ सर एहि रोडपर ई जे देखै छियै, अहाँ किनको पूछि सकै छियै सर, एहि 60 बरससँ एहि रोडपर माटि तक नहि पड़लै, 60 बरस तकके बात कहै छी। ई खरंजा कहिया भेल छलै? ई खरंजा अहाँके 2000 ईस्वीमे भेल। ई कोसी प्रोजेक्ट नहर जे काकर घाटी नहर परियोजना जैसा जे बनलै तऽ अप्रोच रोड बनेलकै, माने डाइवर्सन। डाइवर्सन बोलू तऽ सरकारके प्रावधान रहै, ओहीमे ओ ईंटा बिछा देलकै। अच्छा, बस। मतलब ई 2000 के बाद एहि पर ईंटो नहि पड़लै? किछु नहि, वएह डाइवर्सन बैसलकै। आओर किछु ठेकेदार सबके जे माटि ताटि उघऽमे दिक्कत हुअ लगलै, कच्चा सड़क छलै तऽ ओहि कच्चा सड़कमे माटि उघऽके लेल यदि परेशानी भेलै तऽ अपन ईंटा बिछा देलक। ई मोहम्मद सनाउल्ला जे मुखिया छथि जी। तऽ हुनका अहाँ सब सम्पर्क नहि केलियनि? हुनका सब सम्पर्क केलियनि, जाकऽ हमर ग्रामीण कहलकनि जे 20टा अहाँके 50टा गवाह भेटत। काल्हि खन हमसब धरना प्रदर्शन देने रही 105 रोडमे, ओकर नेतृत्वकर्ता सब पूरा ग्रामीण रहथि। एस डी ओ साहेब एलै, ओहो डटलकै, की कहलकै भगवान जाने। हमसब फोन केलियनि तऽ ओ कहलखिन कि जे छैहे नहि, आ रहै घरेमे घुसल, नहि एलै, डरसँ नहि एलै। आ ओ आश्वासन आइ 4 सालसँ दै छै जे इस बार मिट्टी गिरा देंगे, इस बार कर देंगे, आप लोग घबराइए नहीं। लेकिन कोनो काज नहि, नहि जिला मतलब एहि घटनाके बाद जे छै से ओ इंसान देखैयो लए नहि एलै एक बेर परिवार एक बेर नहि सर, एक बेर देखऽ के लेल, खोजऽ तक के लेल नहि एलै, खोजऽ तक के लेल नहि एलै सर, जे कमसँ कम जाइ हमरा पंचायतक लोक बच्चा, जे पूरा जिलाके प्रशासन एलै, लेकिन ओ नहि एलै। अहाँके की नाम है? अहाँ कने एम्हर आउ। हँ, की कहै छलियै, अहाँके की नाम? सर कपिल देव चौधरी छी आओर एगो युवा छी हमहूँ एहि गाँवके। तऽ हमसब सब युवा मिलकऽ आओर किछु ग्रामीण मिलकऽ एहिसँ पहिने घटनासँ पूर्व 4 दिन पहिनहो सी ओ साहबके जाकऽ कहलियै, फोनो केलियै, एगो आवेदनो लिखिकऽ देल गेलै कि कमसँ कम सर ई 1 सप्ताह पहिले कटल छलै रोड, कि आबऽ जाइमे दिक्कत होइ छै सर, अहाँ आबिकऽ ओकरा मुआयना कऽ दियौ, लेकिन केओ सुनऽवला नहि छलै। मतलब ई रोड अहाँ कहने रही ऑफ the record जे 4 सालसँ कटल छलै, फेर कहलहुँ 1 सप्ताह पहिले कटल छलै। 1 सप्ताह पहिले सर एहिठामसँ पानी बहौनाइ स्टार्ट भेलै। आओर जे कहब 4 साल तऽ अहाँ एहि गाँवमे नहि, आ कहब तऽ ओहिके प्रूफो दऽ सकै छी, एहि क्षेत्रमे ककरो पूछि लेबै सड़कके बारेमे तऽ कहत 4 साल की, आ बतेलहा कि 60 सालसँ काज नहि भेलैए। हमरासँ जहिया ज्ञान भेल, हमर उम्र 26 वर्ष होइए, जहियासँ ज्ञान भेल अहियासँ ओनाहे देखै छियै, लेकिन 4 सालसँ हमरा पूरा घरपर रहऽ लगलहुँ हेँ तऽ पूरे स्मरण अइ कि पानि सब बेर एहि दऽ कऽ बहै छै, सब बेर बहै छै। ई कटाव ओहिना रहै छै, तऽ मतलब एहि दऽ कऽ गाड़ी सब नहि निकलै छै? नहि, 2 चक्का आओर साइकिल निकलै छै, आ बाँकी कोइ इमरजेंसी है या कोइ काज है आवश्यक गाँवके तऽ ओ काजके लेल 5 किलोमीटर घुरि कऽ हमसब 1 किलोमीटर काजके लेल 5 किलोमीटर घुरि कऽ हमसब जाइ छी। तऽ सी ओ से बात केलाके बाद सी ओ की आश्वासन देने रहै? सी ओ साहब कहलखिन कि आते हैं, आते हैं, आते हैं। बस हुनका सबके तऽ बुझिते छियै कि एकटा जे ओकर आगे पीछे करऽवला होइ छै ओकरे सुनै छै। हमसब तऽ एगो आम साधारण युवा छियै, ग्रामीण छियै, हमरा सबके के सुनऽवला छै? आइ जँ बड़ा आब की बताउ अन्दरसँ, यदि आइ 4 दिन पहिले एहिपर आबिकऽ देखने रहितथिन, निर्देशे करितै मुखियाके या जिला पार्षदके किनको कि यहाँ जा करके टुकड़ा गिरा दीजिए, तऽ आइ जे हमरा सबके बीचसँ 3 गो लड़का गेल ओ नहि जाइत। ई स्पष्ट तौर पर कहै छी कि आइ अहूँ देख रहल छी, एहिपर यदि आइ टुकड़ा रहितै तऽ ई घटना नहि घटितै। उफ, ई तऽ बड़ा विभत्स घटना छै। आओर की कहि सकै छी, सीधे सीधे जे छै से एहन एहन जे जनप्रतिनिधि सब छै जे लापरवाही करै छै, एहन एहन ओकरा सबके जे छै से सजा भेटबाक चाही। कारण एहि दुआरे जे त्रिस्तरीय जे पंचायतके चुनाव छै या एकर जे निर्माण भेल छै ओकर मुख्य कारण छै जे सांसद विधायक जे काज नहि करतै तकर जे सम्पादन छै से एहन तरहक जे जनप्रतिनिधि सब छै जे चुनि कऽ अबै छथि पंचायतमे तिनका सब द्वारा सम्पादित होइ। लेकिन सबसँ बड़का बात ई छै जे ई रहैत जे हँ कतहु स्नान करैके लेल गेल छलै, कतहु किछु भऽ गेलै तऽ ओ एकटा अलग तरहक बात छै। ओ बच्चा सब की ट्यूशन पढ़ै लए गेल छलै? हँ, कहऽके मतलब हम तऽ नहि देखलियै, जखन घटना जब फोन हमरा सबके सूचित गेल तऽ एलियै तऽ हमसब 50-60 गो युवा मिलकऽ एहि पोखरिमे डुबकी लगा लगा कऽ करीब 1 घण्टा लागल हमरा सबके ओ बॉडीके निकालऽमे। बॉडी निकाललियै, किछु लड़का रहै जे हॉस्पिटल लऽ गेलै, ओकरा हेरिटेज हॉस्पिटलमे मृत घोषित कऽ देल गेलै। ओहिके बाद एकटा बॉडी 1 घण्टा बाद हमरा सबके भेटल जेकि बहुत दूर चलि गेल छलै, ओकरा बाद निकाललहुँ। ओहिके बाद हमसब एतऽके बी डी ओ साहबके फोन केलियै, थाना प्रभारीके फोन केलियै, सी ओ के फोन केलियै, तऽ सी ओ स्पष्ट तौरपर ओहिके हम फोनमे रिकॉर्ड कऽ कऽ रखलहुँ। सी ओ स्पष्ट तौर पर कहलक कि हम नहीं जा पाएंगे, बी डी ओ साहब जा रहे हैं, हम दूसरे मीटिंग में हैं। ताहिके बाद फेरसँ पुनः हमसब बी डी ओ साहबके फोन केलियै आओर एगो हमर देवेन्द्र चाचा छथि ओ शायद वीरेन्द्र चौधरीके फोन केलखिन। ओतऽसँ निर्देशित जब भेलै तऽ पदाधिकारी सब सी ओ साहबके तऽ नहि कहब, लेकिन बी डी ओ साहब हमरा कहलक कि 10 मिनटमे आ रहे हैं। तऽ बी डी ओ साहब हमसब बॉडीके एतऽसँ लऽ कऽ प्रयास केलियै कि सड़कके जाम करी ताकि ओकर मुआवजा भेटै। तऽ तेलिया पोखरिमे हमरा बी डी ओ साहब मिलला तऽ ओ रोकल चाहलखिन, हमसब नहि रुकलियै, एन एच पर जाकऽ जाम केलियै। जाम केलाके बाद सब ग्रामीण ओतऽ उपस्थित रही, समस्त ग्रामीण आओर अगल बगलके सब गाँवके राजनीतिक सामाजिक कार्यकर्ता सब रहै, ओकरा सहयोगसँ लगभग 5 घण्टा हमसब इन्तजार केलहुँ ओहि बॉडीके लऽ कऽ पूरे ग्रामीण। लेकिन अधिकारी उच्च अधिकारी आबऽके लेल असक्षम रहै। आब कोन परिस्थितिसँ एस डी ओ साहब अनुमंडल पदाधिकारी महोदय शाममे 5 बजे एलखिन आओर ओहो अपने रुतबामे एलखिन। हमरा सबके कहलखिन जे बी डी ओ साहब सी ओ साहब तऽ शुरुएसँ रहै, कहलखिन हमारे बस की बात नहीं है, हम इनको जो जे अचानक घटना घटै छै ओहिमे जे 4 लाख मुआवजा भेटै छै ओहिमे कहलकै कि जो हमारे बस की अथॉरिटी से बाहर है जो हम इसको मुआवजा देंगे। हमसब वरीय अधिकारीके लेल लगातार ओतऽ प्रयास केलियै। ओहिके बाद 5 घण्टा बाद 12 बजे रोड जाम केलियै। ओहिके बाद 5 बजे एस डी ओ साहब एलखिन, ओ 2 लाइन ओतऽ 2 मिनट रुकलखिन, कहलखिन कि 1 का चेक देते हैं, 2 का देंगे बाद में। हम सब ओहिके विरोध के लिए नहीं, यदि आप 1 का दे रहे हैं तो तीनों परिजन को अभी चेक दीजिए, मुआवजा दीजिए। तो कहलखिन ठीक है हम जा रहे हैं। ओहिके बाद फिर हम सब एक बेर प्रयास के लिए तो एकटा पंचनामा पेपर बनलै, ओहिपर एस डी ओ ए साहब ओ पेपर बनेलखिन कि अभी एस डी ओ के, एस डी ओ मधुबनी? हाँ, एस डी ओ सदर मधुबनी अभिषेक रंजन। अभिषेक रंजन। जी जी, वो पंचनामा कहलखिन ठीक है, हम आपको जो लिखना है लिखिए, हम उस पर सिग्नेचर करते हैं, आपको यदि मुआवजा नहीं मिलेगा तो हम जो भी इसमें दोषी पाएगा उस पर एफ I R करेंगे। वही सहमति पर फिर हम सब पंचनामा पेपर बनलै, ओहि पर 5 गो समाजोके साइन केलकै सी ओ साहब और एस डी ओ साहब सिग्नेचर केलखिन। एकटा चेक हमरा सबके बजा कऽ कुछ लोग पोस्टमार्टम करबैके लेल चलि गेला। हमसभ 2-4 गो लड़का मिल कऽ फेर ब्लॉक बजेलक हमरा सी ओ साहब, हमसभ गेलियै ओहिठाम, परिजनके लऽ गेलियै। एक आदमीके जे संजीत चौधरी शिवम कुमार लड़का छै, हुनकर पिताजी संजीत चौधरीके 4 लाखके चेक शाममे 7 बजे सी ओ साहब देलखिन। और 2टा के जे परिजन छै, 2टा बच्चा के, ओ के कहलखिन कि बुधवार तक हम आप लोग को जो इसका मुआवजा होगा 4 लाख जो दिया जाता है वो दे देंगे। मुखिया लेकिन ओहिके बाद फोनोसँ कोनो मुखिया सम्पर्क नहि लेकिन कऽ रहल अइ। आब ओ चीज़ काल्हि अनुभव नहि कऽ पेलहुँ, माइंड ओते अस्थिरता नहि रहै, लेकिन आइ ओ चीजके सुबहमे अनुभव केलियै। आओर समाजमे चर्चा होइ छलै कि ई पंचायत हमर एतऽ घरसँ 1 किलोमीटर हमर घर दूर अइ, एहि गाँवके डुमरीके, लेकिन मुखिया जीके घर एतऽसँ आधा किलोमीटर दूर छै घटनास्थलसँ। पूरे समाजके लगभग 2000 4000 आदमी कपिलेश्वर स्थानमे रहै, लेकिन मुखिया जीके बड़ा दुर्भाग्य छै पंचायतके जो एहन जनप्रतिनिधि चयन भऽ कऽ पंचायतके प्रतिनिधित्व करै छै। जिला परिषद सब केओ गोटा आयल रहै? हाँ, जिला परिषद घटनाके सूचना हुनका जाहि माध्यमसँ मिललै, लेकिन 1 घंटा देर लेकिन घटनास्थल पर पहुँचलखिन। जब पोस्टमार्टम भऽ कऽ बॉडी एलै तब गाँवसँ गेलखिन। जिला परिषद एहिठामके विक्की सिंह छै, हुनकर पति पंकज सिंह उपस्थित रहै। जी। तऽ जे विस्तारसँ जे बात छै ओ बात ई सब कहबे केलनि हेँ। आओर की कहि सकै छी, ई जे घटना भेलैए ई सिस्टमके लापरवाही छै। ई जे मृत्यु भेलैए, ई जे अकाल मृत्यु भेलैए, ई सिस्टम द्वारा मारल गेल जे छै से ई बच्चा सब छै। आओर जरूरत छै जे सरकार एहन एहन तरहक जे जनप्रतिनिधि छै तकरा सबके दोषी करार दै। कारण जब 5 सालके कार्यकालमे अगर ई जे कहलनि हेँ ई सब जे 4 सालसँ ई कटाव छै, अगर ओकरा नहि केओ गोटा भरि सकैत अछि तऽ ओहि आदमीके जे छै से जनप्रतिनिधि कमसँ कम जे छै से रहबाक। जी जी। कि अब जब जनप्रतिनिधिके बात के लिए घटना तऽ आब घटि चुकल छै। हमसब जब कपिलेश्वर शाम के सब्जी के लेल या कोनो काज से गेलियै तऽ मुखिया जी के 365 दिन में यदि हम 365 दिन कपिलेश्वर जइयौ, साँझ में कोई व्यक्ति जाइत हैत उनका हरदम देखबै जे अखन एहि चाय दुकान पर भेटत, 5 मिनट ओहि चाय दुकान पर, 5 मिनट बाद ओहि पान दुकान पर, अहाँके पूरे दिन मुखिया जी अहाँके कपिलेश्वरमे भेटत। लेकिन काल्हि ओ बॉडीके लऽ कऽ हमसब कपिलेश्वरमे रही, लेकिन कतहु नजर नहि अयला। आइ ओ हम मीडियामे जब फोटो वीडियो सब देखलहुँ हेँ काल्हि माइंड, तब देखलियै कि मुखिया जीके कतहु उपस्थिति बड़ा लेकिन सोचैमे भेटल। लेकिन की बाजू कि आ अखन हम जब पता केलहुँ कि तऽ मुखिया जी घरपर आरामसँ बैसल रहए और ओ नहि, आब कोन उद्देश्यसँ नहि गेलखिन एहि चीजके तऽ ओ जनैत हेता, लेकिन एहि पंचायतके बहुत दुर्भाग्य छै कि एहन जनप्रतिनिधि छै। जवाब तऽ देबऽ पड़तै मुखियाके, चाहे जेना जवाब दै। आओर हमसब कोशिश करै छी जे एहिठाम घर परसँ, एहिठामसँ घटनास्थलसँ मुखियाके घर पर पहुँची आओर देखिए मुखिया कतऽ छै। ओतबे नहि सर, अहाँ सबसँ हम सब ग्रामीण हाथ जोड़ै छी, पूरे ग्रामीण कहि रहल छी जे ई घटना छै ओ तऽ आइ घटि चुकल छै। आओर एक एक परिवारसँ एहि जतऽ घटना घटलै 50 किलोमीटर रेडियसमे नहि एहन घटना घटल हेतै। लेकिन एकेटा हाथ जोड़ब कि अहाँ ओहि तरहसँ आवाज उठाउ जे अखन तक तऽ एकोटा मीडिया नहि आयल छलाह स्पॉटपर, अहाँ अयलहुँ, बहुत सौभाग्य छै हमरा सबके लेल अहाँ अयलहुँ। हम अहाँ सबसँ हाथ जोड़ै छी पूरे ग्रामीणके तरफसँ कि ओना आवाज उठाउ ताकि कमसँ कम एहि रोडके काम भऽ जाए, ताकि काल्हिके डेटमे एतऽ कोइ घटना नहि घटे। फेरसँ पूरे परिजनके ई ककरो नहि देखऽ पड़ै कि हमर बेटा एहि पानिमे डूबिकऽ मरि गेल, ई चीज नहि देखऽ पड़ै। निश्चित रूपसँ हमसब अहाँ सभक जे हमरा पर विश्वास अइ, हमरा टीम पर, हमरा चैनल पर जे विश्वास अइ, हमसब पूर्ण कोशिश करब जे अहाँ सबके विश्वासके बनाकऽ राखी। कारण जखन ककरो पर केओ विश्वास करैत छै तऽ ओकर जिम्मेदारी जे छै से दुगुना तिगुना भऽ जाइत छै। हमसब मुखियाके लग जायब आओर मुखियाके जवाब देबऽ पड़तै। सामने इलेक्शन छै, कते काल भगतै मुखिया? मुखियाके ई एक्सेप्ट करऽ पड़तै जे ओकर लापरवाहीके कारण ई घटना भेलैए, ओकरा एक्सेप्ट करऽ पड़तै। चाहे ओहिके लेल मिथिला मिररके जतऽ जाय पड़तै, जेना पकड़ऽ पड़तै, ओहि मुखियाके उघार करबै, नङ्गटे करबै, एहिमे कोनोटा शक नहि छै। कारण ई जे हीनियस क्राइम छै, ई जे जघन्य घटना छै, ई जे अकाल मृत्यु छै, से ई बेसाहल घटना छै, ई कोनो प्राकृतिक आपदा नहि छै। ताहि दुआरे जवाबसँ मुखिया नहि बचि सकैए। अगर मुखिया सुनैत हेता तऽ हुनका कमर कसि कऽ जे छै से तैयार रहऽ पड़तनि। या तऽ ओ चुनाव अगिला नहि लड़ौथ, छोड़ि कऽ भागि जाउथ, नहि जँ चुनाव लड़ता तऽ फेर हुनका जवाब देबऽ पड़तनि। जवाब एहि चीजके देबऽ पड़तनि जे 4 सालमे हुनकासँ ई रोड किए नहि बनलनि, दिक्कत छलै तऽ कतऽ दिक्कत छलै। कोन कोन जे छै से जगहपर ओ अप्रोच केलखिन, जे अगर हुनका लग कोष नहि छलनि हेँ तऽ दोसर कोषसँ किया नहि बनलै। एहि तमाम चीजके जे छै से जानकारी ओहि मुखियाके देबऽ पड़तै, ओहि जनप्रतिनिधिके देबऽ पड़तै। कोनो शब्द नहि बचि जाइत अछि। ओहि पीड़ित माय बापके हम लग नहि जायब, कारण हुनकर सभक जे मनोदशा छनि से जानि सकै छियै आओर की पूछि सकै छियनि। हमरा लग कोनो सवाल नहि अइ जे शब्द हुनकासँ हम पुछबनि आओर जे ओ जवाब देतथि। ताहि दुआरे पूरा ग्रामीण छथि जे हमरा सङ्गे छलाह हे आओर घटनास्थलपर आबिकऽ एकटा सिस्टमके जे लापरवाही छै तकरा सबसँ अपने सबके परिचित करेलहुँ हेँ। आओर एहिके सङ्गे सङ्गे जे छै से अहूँ सब गोटेके, जतेक गोटेके लग कमसँ कम ई वीडियो जाइ, हुनका सबसँ आग्रह करब जे एहन एहन जे लापरवाह जनप्रतिनिधि अइ ओकरा एक्सपोज करू। सामने इलेक्शन छै आओर जनप्रतिनिधि चुनैसँ पहिले जे छै से एकटा एहन व्यक्तिके चुनाव करू जे हार बेगारमे अहाँके सङ्गे खालियो हाथे ठाढ़ अइ या नहि अइ। गलती सबसँ भऽ सकै छै, सबके सन्तुष्ट केनाइ जे छै से सम्भव नहि छै, मुदा जँ एहन तरहक जे चीज छै तकरा कमसँ कम बनायल जा सकैए। रोड बनायल जा सकैत छलै, अगर रोड रहितै तऽ ई 3टा घटना नहि होइतै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और दिलीप झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, डुमरी, मधुबनी।